कथी कहियो भाई। हाँ। तो पढ़ि लिख कऽ कते चिकन डागडरी करै छै, आँय, लोकके सहायता करै छै, समाज सेवा करै छै। सरधुआ के हम अपना घर वाली सब दैया गै दैया परेशान परेशान भऽ जाइ छै। हठो घड़ी धोछनिया खाली ठोंठे पकड़ैत रहै। देखी, हम पढ़ि लिख लेलियै तऽ डॉक्टर बनि गेलियै। हमर घरो वाली पढ़ल लिखल, बुझी बुधियार है, बात के समझी है। आ तोरा तऽ हमरो धकर भी 8 क्लास पढ़ल है, लेकिन मूर्ख समा दिमाग नहीं है जे पति के सोना नहीं करबे। तऽ तोरो चालि तऽ होते है ने। ला ना, खा ना। चला। तऽ पहिले खाइ छलै हँ, ताहि दुआरे ने लगेलियै। आँय? हाँ। हाँ। पूरी खाइ छी र। हम्म। हे, कथी कर छै तू? ये कथी कहिया, ओ आदत है भऽ गेल हे। कुछो खाइ छियै तऽ जाबत खैलाके बाद अङ्गुरी नहि चटली तऽ मोने नहि भरल। हाँ, आदत है ना। नैनटा में बाप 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 मतार नहि छोड़ेलकै। रे सुन तऽ, धिया पुता के आदत धिया पुता में छलियै, आब सियान भऽ गेलै आ एहन आदत जे रखबे कते खराब सियान बात। क्या बात नहीं है। सुन तऽ, एकटा घरोमे, बात कहू हाँ। तऽ, तू कतौ करो कुटुम्ब में जाइ छी तेहने करै छी? ई कर कुटुम्ब में गेली तऽ आगा में नहि खा लेली आ खा कऽ कोना में चलि गेली आ अंगुरी रिक्शा चाटि लेली आ तब एली। चाटा के आदत है। हमर घरवाली कनी जल्दी सवेरे आबि जाइ छी। आ जो ना, तू सब नसीब वाला छे। हमरे एगो धोछनिया तेहन है गई, हठो घड़ी नहीं नहीं टा बात ला धुमकबैया मारैया, बड़ परेशान रहै छी। एला कोनो बात नहीं, अपन जेना होई कहुना के तऽ जिंदगी बितबे करतै। हाँ हाँ। हाँ। तोहर जिंदगी बीते हमर आय? ये तो हमर गदिया गई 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 दोस्त है गई। दोस्त है तो कथी, हमरा ओइसे कोन मतलब? आय, भोरे से गायब है मर्दवा कहीं का, टुनकी वाला। भोरे से खोजे छी, कत्ते गेले, कत्ते कत्ते गेले। चलि गेलियै कह कनका दोस्त सने बतियाओ, डागडर है, इज्जतदार है, कुछो के लिए आए। उ तो डागडर है, अहाँ कथी छी से कहू, चपरासी? आय? कुछो नहीं, बाय अहाँ बाय। कथी छी? देखै छी, देखै छी। लाज होय है ने? देख- अपना देख- संगे फस- पढ़े वाला ओइ दोस्त भाई, सब डागडर भाई, बन गेले, भाई। इंजीनियर बन गेले, मास्टर बन गेले। आ ये आ तू गए हाथ ले बाजार गिरतो गए तब बनलियो नहीं ता। कथी बनले? वो डॉक्टर बनले, हम तोहर साई बनलियो। हाँ। आरो कथी बनले? आरो कथी बनलियो, तोहर बेटी के बाऊ बन गेलिए, आब कथी चाहिए? ए, बेसी जमान चल, बेसी देख देख बेसी बेसी जमान चली। हाँ, चल चल चल, घर चल, घर चल। देखी त जना माल जाल चल ना, रहती। घर चल, घर चल। हे, अते मोटायल छियै आ देह में दम नहीं बुझाइया, जोर से दाबू ना। ये हमरा देह में तो दम है, लेकिन यहाँ के शरीर है हमर सीमेंट के बोरा सन के बुझाइ जेना कते लोहा के आदमी। हाँ, दम लगेबे तब ना। काका। हाँ बाबा। जमाई गे। रे सार, तू कैला लजेले? ओहिना कनिका छोड़ देख लेलिया काकी के। जतबे तऽ करे छलै। नहीं कहलियै कथी? हाँ। काका हो, 2000 रुपैआ के बेगरता लागल। 2000? हाँ, तो दऽ दा, 3-4 दिन में दऽ देबऽ हम। तोरा पर कोन विश्वास? ने कमाइ छी ने खटाइ छी, को बुरा लेबी तब। ई कैला ने कमाइ छी, तोरा बुझल है? आब हम ट्रैक्टर पर जाइ छी। ट्रैक्टर पर? हाँ, 400 के रोज दै है। अच्छा ठीक है, बढ़िया काम है। हाँ, खेत में खाद चलते, आलू खराब भऽ जेतै, कनिका हमरा खाद के लागी ढौआ घटि गेल, लाब। कते सोचै छी, दऽ दियौ ना। दै छियै। बेगरता सम्हारै छी ना। हाँ। हे, एगो बात कहै छी काकी। दूर, हमरा काकी नहि कहू, हमरा लाज लगैया। जा तऽ काका से छी बियाह केने तऽ काकी नहि कहू तऽ कथी भौजी कहू? हम छी काका से बियाह करे ने कि की कहू, हमर बाप मतार माँ खराब आदमी। नहि, बड़ चिकन, दूर से जे देखै छियै तऽ बुझाइ जेना बाप बेटी के जोड़ी बढ़िया रहै। हे बौआ, कैला ओना मजाक करै छी? अहाँ सबके देखियौ तऽ कते नीक हब ना एगो हम। हमर की नीक रहतै, कथी कहू, भगवान घर में जोड़ी जकरा जतऽ रहै से। हाँ, वएह सोच के छी हम रहि गेल। हे ले बौआ। देखिए। 2000 हो। हाँ, बढ़िया है। ए रे, बियाह भऽ गेलो, अभी तक औरी चटते छै। कथी कहियो काका, आदत पड़ि गेल है। ओ आदत सब छोड़। हाँ, कतौ ससुराइरो गेल रहियै, चोरा कऽ पूरे अंगुरी रहियै चाटि लेने, तऽ मंगनी ओ देख लेलकै तऽ बात कहऽ लागल, तऽ कहलियै नहीं नहीं नहीं, कुछो नहीं भेल। ई चाइल सब अलच के होई, छोड़ाउ ई आ चाइल देख सब। बौआ, पैसा दे लियो। हाँ। आ अगर जे हमरा जे टाइम पर जे नहीं देबी ना तऽ घरे आबि के बेइज्जती करबू। कैला हम टाइम पर दऽ देबऽ, तो चिंता कैला करै छ? हाँ, से बात लागले याद दऽ। राखि ले। खा देला बचाइ छी। हाँ, जाउ ने। कथी कहै छली? नहि ये, ओहने मजाक करै छलैया। अच्छा। गैला न गए, तखन ते से कहै छियै कनिका तरुआ एगो दऽ दे, दऽ दे, तऽ गप नहि सुनै है। लबै छियै। लिउ। अपने सन के बड़ चिकन फुलल फुलल बनेने छै। हाँ, नून केहन है से देख लेब। अगर हम कैला नून चेक करिया? तखन घरे से पाउज करते रे, हम मुँह लारिते, तू अपने नहि जानै छी। केहन है? ठीक है, चला वाला है। है ना? बेसी नून नहीं देली की कारण बेसी नून भर चुनकी वाला। ई कथी, ई कथी है, हैं? आदत नहीं देखी। छूटे है, ओते मारे पीटे छी आदत सुधारल। तो आइ हमर बहू बनले है, आइ जन्ने दिना छे आ जानै छी हमर दवा के आदत है, तो हाथो गाड़ी टोने जे चाट दे ना। त आदत सुधारल ना, ओ त थूरै छौ रे चनकी वाला। ई देखी। कथी? आब जे मरबौ ना, हाँ। मरबौ तब ई जरे जते नहीं है छूटा वाला। बाबू बड़ मार मारे, लेकिन आदत है। देख, आ! पागल कहीं का, मन तो करी, मन तो करी एना खा गई मोय गई। एना खा के छोड़ दिए। के पौधा ठीक भ गेलो चा कोई दै छौ तोरा दोचियाही हठो घड़ी शांत भ कने खाइ दै छै हमरा। कथी कहले? हैं, कथी कहले? नहीं कुछ। कथी कहले? नहीं कुछ। खिचियौ, माय खिचियौ, माय माय खिचियौ, माय हाँ? माय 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 माय। सॉरी कही, सॉरी, सॉरी कही। सारी। हाथ जोड़ के, हाथ जोड़ के, हट, नहीं खाइ देबो, हाथ जोड़ के कही। सारी। एन्ना। सारी। हाँ, बुझ राख, बेसी जे लागले ना तो सीधा लगाइए देबो हम। जरा कपार जरू के हन है भाई ये को हगले। खरे फिर से ठक फिर। ई कोना आदत भेलै? छोटका बच्चा जकाँ नेमन चूस चूसैया कुत्ता कहाँ के। अरे चिंता करे वाला बात न है, ओकरा हम पेन किलर सब दऽ देने छियै। हाँ, चोट लागल है तो ऊपर आयोडेक्स मलहम देने छियै ना, लगाओ ने ओहि लगे, बस भऽ गेल। हाँ, बेसी दिक्कत होतै तब हमरा बजायब। परेशान कऽ कऽ धऽ देला हमरा, कहल धो छी कही के कोन पाप लागल जे बियाह कऽ लेली। बुझाइए आइ फेन लागल हम मारि। कहिया हम शांत रहै छी भाई रौ? आँय, ई ओढ़नी जे रखै छी से पट दबारे नाका चाबि दैया हमरा। तऽ तोरो चालि तऽ खराबे हौ। कथी? मर्दावा गमछा रखी कि ओढ़नी? जा तऽ की भेलै गमछा ओढ़नी में फरक कथी? सब मुँह पोछि लै छियै। ताहि दुआरे घरवाले भेलू नहि करी हौ। दूर धोछनिया काल हमरा जे जिंदगी में चलि आयल, एकरा आबऽ से पहिले हम मरि जायब, हमरा तेहन हमरा बुझाइत रहैया। अरे बेसी दुख दैया दिन राति। कथी कहियौ तोरा, हम कटनी छोपनी काम धंधा कऽ कऽ अबै छी आ तब घर में गरमाइले गरमाइले बात बजैया। बेसी जे तंग करी हौ मारि न दही, मरि जेतै, खतम, टेंशन नहि खतम। सही बात कहले। महिला के महिला वाला गुण रहक चाही, घर वाला कनिको इज्जत नहि करतै। बहुते बढ़िया कहले, बहुते बढ़िया कहले, एकरा हम छोड़बै नहि। पता नहि कोनो कोनो महिला सब केहन भऽ जाइ। ये भौजी, आँय, देखिए ना, खाली मोबाइले में रह दिलाक। कहू ना, हमरा जे काम सब से कऽ देब नहि। आब ओ तऽ कथी होबे करे हे, दिवाली में टाइम नहीं भेटले ना, फिर कलरो नहीं करो। हाँ, अहाँके घूमऽ से फुर्सत होइ है से मारे घूमऽ पर रही हब। हाँ, तऽ अहाँके बड़ फुर्सत छलै तऽ कलर केना नहीं कर देलियै? हमरा होइ से नहि तऽ पूरा घर के रहती रंग। लगलो भैया। हाँ। कतऽ जाइ छ? हम जाइ छी एगो मिशन पर, बुझलही कि ना? पाछा से टोकऽ के आदत नहि राख। कथी मिशन छै? कोन? से तोरे कहि दिया। दिलू ये किनका हम। ए, चुपचाप अपन काम करू। एहन कोन बढ़िया काम करे जाइ छी? जाइ छियै, यहाँ सब खाली दुआ करू भगवान से हमर मिशन सक्सेस भऽ जाय। नीक से चाटी आय अंगुरी से। ए, मारतौ कि ना? हम औरी चटै छी, तोरा कथी होइया? हमरा आ, चटबे चट। यहाँ गे यहाँ यहाँ औरी चटै छी तऽ अहाँके बाल बच्चा आरो कथी करैत होत? छोड़ू ना ओकर बात, भैया एक नंबर के अंगुरी अंगुरी खाली चाटी। कथी भेलौ हैं? जोर भोरे से बड़ माथा दुखाई। माथा दुखाइ है? हाँ, बुझाय ठंडी बढ़ले ना। हाँ। ताहि दुआरे हमरा ठंडी लागल। अच्छा ठीक है, तो यहाँ बैठ, हम एगो सामान आनि दै छियै, पानी आनि दै छियै, पानी पी लिहे, मन ठीक भऽ जेतौ। हँ, तुरन्ते। कतऽ से मर्दवा के आइ पानी के पड़लै, बाप रे बाप। कहियो काल तऽ मर्दवो बड़ रोमांटिक रहै है। औ आ भेलै, आब कनिका पिया देबै, बस दुनिया से नहि उठि गेल हमर टेंशन। तऽ फेर की नहि गिदिया के केना ओकरा घोटतै? हैं, अरे ओ बाबा, बाबा के बा कौन चढ़ गेलै? के कथी भेलै यै? कथी भेलै? रुकू, रुकू। पानी पानी पिलो। आब ठीक भऽ जेतै। कथी भेलै यै? ये उठू नहीं है। लोग सब, लोग सब, बाबू कथी भऽ गेल? हमरा घर में लागे कते निक अंदर गेलो या। ये उठू नहीं है। ये मैं आँख तरह देल गयो। ये कथी भेलै यै? ये उठू नहीं है। ये कथी भेलै यै? कथी भऽ गेलै पता नहीं। ये कथी भेलै यै? लडुआ, ए। ये बोलने चले लिया डॉक्टर जी ना तो देख रहे कथी भऽ गेलै। ये कुछ हम खा लेलिए या नहीं ये my गई। हमरा लगे छलै पानी ना वाला अपन एक कर दे। ई तऽ जहर तहर खेने हवा। जहर? हाँ। ये कोन आपत अइले? ये पूरा भौजी आ नहीं देखली कथी खेलकी या से। हमरा माथा दुखाइ छलै तऽ हम बाहर बैसल छली। कते नीक से कहल कि कथी की जाइ छी हाला पानी लेने अबै छियै, कथी ए, कथी बोलै छी पहिले? ए, शरम करू, शरम करू ना। ये सारा पानी आ गेलै लडुआ, ए, पानी से जहर खा लेला। ए, उल्टी कर, उल्टी कर ना। एको बार पिए भाई। नहीं, शरम पहिले, शरम पहिले। राजा, राजा, मर जेबै तऽ उल्टी कर, कथी उल्टी कर। करबै? माय गए। ठीक हो जेबै, ठीक हो जेबै। हे, ये एक बात कहू पहिले। ए, तू जहर के ला पीलिया? हम नहीं पी लिया, ये तो चिड़िया जहर पिया देलक हमरा। आइए, केहन छै? अपना घर वाला के मारऽ चाहलिए या भौजी? केहन छै? हम के छली कते शुद्ध हुआ है। हम नहि पियलियै। एकटा बात हम कहू तऽ तऽ? पानी पानी ऊ पानी पियली। ए, ई पानी हम पियलियै। वही पानी में जहर चलैया तो पिया देले। के देलकै? हम ही चलिया गोरी के तोरा मारला रखने। अरे। आइए। ए, तऽ घर वाली के ला मारे चाहलिए तू? ना, ई हमरा बड़े टेंशन देने छल। हम जहर मिला के एकरा अंगुरी लऽ के घोरि के दिअ लगलियै, ताहिसँ पहिले अंगुरी चटा के याद अतै अपने चाटि लेली। ये लिया दोचिया, ऊपर से उहे जहर हमरा पिया देलकौ रे। हम के जान गेली रे चरवा कि तू हमरा ओहि में जहर धऽ के लने छे, नहि तऽ हम नहि पीती ना। मुसमारा दवाइ छलैया। देखी तऽ ये, देखियो तऽ ये, देखियो तऽ ये बौआ, ये केहन आदमी है? अरे। पुलिस के बजवा के पकड़ा देब तऽ केहन मन होता आइ? सुन न रे, घर वाली कतबो गारि पड़ी, झगड़ा करी है तऽ तू ओकरा मारि देबी जहर पिया के? ई कतऽ के बात भेलै कतऽ? कही, हम एकरा लागी सोमवारी के व्रत रखै छी, मंगलवारी के रखै छी, शुक्रवारी के रखै छी। आइ हमरा देखी देखी मारऽ लगे ना केना गई देखी के भाई। हमहूँ हमहूँ तऽ तोरा लागी मुसमारा दवाइ रखै छी, पुआइजन रखै छी, भण्टाके दवाइ दिअला रखै छी, धानके दवाइ दिअला। हे, मारू। प्यार मारे आगा बाप। मारबै ने तऽ छोड़ि देबै? हाँ। आइ दिन के बाद ना अहाँके केओ कुछो नहि कहत। हम सब बुझै छलियै कि अहाँ खराब आदमी छी, खराब आदमी छी, ई सार है। एकरा से बच के रहबिए भौजी। देखली, सब छूट दऽ देलको आब तो। गई भाई, गई गबर जा गई गई, आप दिन से एना नहीं करबो गई। ए, हटू। आ सब जा जा, उठ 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 उठ। केहन आदमी है? घर वाली के केना मारे छलिए ये? हमर मरे के सपना देखै छलै। नहीं। चल अंदर। उहे डॉक्टर बा कहलकै जे मारि के ला नहि दै छै। ओहो, उ कहलकै तऽ तू मान गेले। अब चल अंदर, मरे के सपना केहन होय है से तोरा घर में ए, गोर लग छुआ पानी पी ले तो जा।